सुखलै कनिया ठीक से? देखते तऽ छियै। तऽ सुख जेतै ने नीक जकाँ तऽ कुटबाबैके भेजैके है मिलमे, बुझला? कपड़ो तऽ हमर बुझाइ सुखि गेलै, कनिए कनिए भीजल है। बाप रे, रौदा तऽ तेहन छै ने कि लगै छै जेना आदमी के रख देतै तऽ आदमियो सुखि जेतै। हँ, बड रौदा छै। जल्दी जल्दी हटि जाउ ठाम, बड रौदा लगै छै। बुझाइ छै तऽ खरायल सन के धान पानि आओर सुखतै। आँय, आइ लगतै टाइम सुखैमे, आइ भरि दिन लागि जेतै। कोनो बात नहि छै, लागे दियौ। रौद रौद तऽ नीक छै। नीक जकाँ जे नहि सुखतै तऽ चाउर खण्डी खण्डी भऽ जेतै। हँ, आइ भऽ जेतै, आइ सुखि जेतै। छोड़ दै छी आब की। हँ, भऽ गेलै, हमरो भऽ गेलै कपड़ा पसारल। साइज के सब उतारि लेबै, सुखि जेतै तऽ। ई मर्दावा कतऽ जाइ छै की जाने गेलियै, घरे में घुसियायल रहै छै। कहलियै अरे हाथ से पतली सामान कमर लाबऽ को के में छै। लचका दू, सबको दिलों को मैं धड़का दू, लखनऊ और दिल्ली में तकरार करा दू, राम कसम दिल्ली सरकार हिला दू, ओए ओए। हियाँ से राम नचै छै, कसम लाज दिल्ली लगै छै, चवनिया सरकार मुस्की जे हिला निकलै छै। दू। मैं हम जा रहल छियौ साटा में। तोरे बुझली? चलते हम एते बात सुनैत रहै छियै, बुझल है? बाते नहि बुझै छै तू। कथी तू हमरा साथे बात सुनैत रहै छी? हमरा चलते खाली। रे बदर खसुआ, फेर हमर लिपस्टिक काजर तू लगा के आ नटुआ के नाच नाचे चल देले? अच्छा, तोहर लिपस्टिक आ तोहर काजल खरीद के के देलकौ गे? हमही ना देलियौ खरीद के। रे मुरी मोचरो रे मौगी, जे शौक सिंगार कर छी से कने फिरबही त तोर सात पुरखा त इहे केलकौ। हां? हाँ। अब तोर है इहे करबे। करबै सात किया ने? पुरखा के हमर उतारि दादा ना, सात पुरखा के आरती उतार दै छौ बुढ़िया, आ तोरा संगे संगे उतारबो। जे करबै, जे जे मन हेतै से से करबै। ये छौड़ा के चलते हम हमर गारी सुनैत परदादा रहै जे छियै। है, ई नटुए के नाच केलकै। हमर दादा जे है, नटुए के नाच केलकै। हमर बाप सेहो नटुए के नाच केलकै। ओकर पोता की करतै? रे बदर खसुआ, त तो जे सोचैत हेबै कि तोहर धिया पुता करतौ नटुआ के नाच, से कहियो नहीं होए देबौ। बुझलियै? कहियो नहीं होए देबौ। देखै छै तू गाय सुनै देख छै ना? लही। आँय? जतरा पर हम निकलियन साटा पर, अगर रुपैया हमरा इनाम में नहीं पड़लै तऽ सात पुरखा के कर में हेग देबै। सात पुरखा के नाम नहीं ली है मुरी गाड़ी मचरा, चूल्ही में सुनैले लगा है देबौ। गाड़ी सुनैले है छौड़ा हमरा। सात पुरखा के, सात गाड़ी पुरखा तो सुनैले। तोहर नचनिया नटुआ भीख मांगा। खूब उठा, जादे खूब हमरा- उठता एकरा से, खूब उठता। जादे हमरा सुंदरता पर तू नजर न लगा, बुझली? ओइसा हूँ कते छौड़ा हमर दीवाना है। जब ये रोड पर निकले छियै ना तऽ कोई हाय हेलो मुआ। हे भगवान, हे भगवान, रे मुरी मचरा रे, हम रोड पर निकले छी त लोग हमरा कही एकरे से आने मगिया हवा छी। रे रे, खोल ना। अच्छा, तोहर खोल से ना। कहै छै हे- मौगिया बा, हमर ना। बेटा नहि कहै ना लोग। हिनका कहै छै कि जे फलनिया के ना गांव वाली के जे बेटा छी से इंजीनियर छै, अफसर छी। ना गे। की रे? बुढ़िया। धान हे, सुखा तू के तो नहि करू। ना। तू कर। ए, की कहै छी बुढ़िया, रे? धान सुखा के आ तू चार कुटा लिहा, ठीक हो? हम जाइ छौ साटा पर, उधरे से कमा के लेबो आ साग सब्जी सब ल के एबो की? हाँ, जो। बाप रे अरे बाप राम रे, कसम कैसे दिल्ली कही? सरकार हिला रे मुरी मछला, काया जुराइ छौ गे बुढ़िया? हाँ, काया पर बरफ के पानी एहे छोड़ गिरा के- छौ? तऽ की करबै तऽ? नहि नाचतै, नहि कुछ करतै तऽ कहाँ से खेबही? दिल्ली बम्बे एते लोग सोझ भऽ के कमाइ छै कि नहि कमाइ तऽ छै? ओकरा उहे आदत है, ओहिना करे के आदत है, तोरा की आदत करबै? लागल छौ जे सात आँय? पुरखा के मोटरी आ भीख मांग मांग के जे लबौ आ खेने चटले छै से बुझै छै? गे मैया, आँय? जे भीख मांगै छै ओ ना। कि अपन कला देखबै छै, नाचै छै ताहिमे हाँ, पाइ आनै छै? खूब भीख काला केना देखबै छौ मांगै की? काला जे निराला तोर ना। बेटा देखबै छौ? तऽ ओ भीख मंगनाइ भेलै? ना। नाच कऽ के भीख नहीं मांगै करै छौ। तऽ शिकायत नहीं लगै छौ? आँय? बुढ़ौरी, शिकायत नहीं लगै छौ? बेटा जे जाइ आब छौ लोक तऽ नाच जानबे करै छै कि ओकरा इहे पेशे हाँ। होइ है, अबे करै छै, तऽ की करऽ कु? आँय? बुढ़िया, तोहे घर में रहबे कि तोर बेटे रहतो आ कि हम ही रहबो? आ ये सात पुरखा के आई हम रिजल्ट ना, आई परीक्षा के रिजल्ट दिया देलियो तऽ। तो हमरा नाम पर तो कुत्ता हाँ, पालिए। तो तू बड़ जब्बर, बड़ जब्बर, कुत्ता पाले वाली। तोहर की हाँ। कहबे कि हमरा भेंट भेल पुतोह से? हाँ, जो भेंट भेल सिखबै तो छन। अहिना छोड़ देबो गे? आ हम कतऽ रहियै? हमहूँ अपन अहिना घरे जाउ, तू अहिना खाली बस घर में करिहे। घर में टप देबो। हाँ, तोरे घर में। छौ, तोरे घर घर में लगायल टप छौ। देबो। एहि दुहारिये पर बैसै छियौ। हाँ, तऽ आइ बैस, मनसा आबै छै एतै तऽ बैस, ओकरा हमहूँ बताबै एतै छियौ। रहै छियै। आइ एकर की कर- कुल नचनाइ हाँ, छोड़ा दै छियै। कुल नचनाइ हाँ, कथी? बैस बैस तू। एकरा हम बैस, तहन तोर देखाबै छियौ। आइ घर में टप जाइ छी तब देखाबै छियौ। घर में घर हाँ। तऽ हमर बना ले। तोहर घर छौ, बाहर निकल। गे माय, गे माय, बाहर तऽ निकल। हमरा घर दुनू में है। दुनू बेटा मतारी के ककरो नहीं घुसा देबौ। कथी? चल। चल ना हुआ तभी। तोरा कहर से हम हियाँ तोरा पर कहर रहबै। से। चल बुढ़िया, चल। आ आब अबै मर्दवा के एतै बैसै छियै। हम एतै बैसै छियै। तू भगवे एतै के, बैसै। तू भगवे वाली के। के आँय? घरनी। घरनी। के घरनी। हम नहि हाँ, घरनी। चल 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 हम नहि निकल। घरनी। चल निकल। तू घर कहै से छियै ने, हमर कहै छियै ने। पुतहु भऽ के तू सास के भगेबही के घर से? घर में नहीं। घर में, घर में घुसा दै हाँ, छियै। तऽ कथी? आइ दाल भात के टोकना आइ ठुनुकबे करतौ, खाए नहीं देबो। जो जो जो। ठीक छै, हम बाप रे एहिठाम बाप। रहै छी, अबै है तब हम छोड़ा हम बतबै मुनि छियै। मचराते ने ओकर हाँ। माय, हे भगवान, ई माय, बुढ़िया के तऽ बहुत बड़ लाज नीक हुअ के है। चाहिए। हाँ, कि हमरा कुल खानदान के चोला बदल जाइत, नीक जकाँ मरद होके कमाइत। तऽ बदल से ने एकरा दही लाजे चोला, नहि किया ने लगै तोरा छै। बदलल पार ए, भऽ गेल के चोला? चोला तऽ तेहन बदल देबो आँय? बुढ़िया कि हाँ। तोरा देखिया की कऽ के राख देबो। हाँ, की कह देबही से हमहूँ देखै छियै। हमरा ई घर में नहीं देखा चपे जाइ दैए। छै, देखा एते जाइ छै। जबरदस्ती अखन तऽ मौगी। आठे बजे से जादे बैठल छी। गर्मी बा देहिया में तरगरा बर्फ के पानी हो। मैं गे यहाँ पर तू बैसल छी? घर में नहीं घुसे देलको हमरा। घर में नहीं घुसे दे हौ? ऑपरेशन के दे हम ई भूखले मौगी प्यासले हरा बैसल छी शंखनी, हम। हरा शंखनी पदनी के पोती जतरा पर टोक देलको, देखिए एको रुपया इनामो नहीं भेटलै। सब तोरे चलते होय हौ। हमरा चलते होय है? जे नहीं से तू करबै छी हमरा। देखी तऽ दासा। खाय वाला सामान सब देलकै आ रुपया एकोटा ने छोड़े मर्दाबा देलकै इनाम में। जब ये निकली कोनो प्रोग्राम में कोनो प्लान बनाबी कि मौगी खट से रास्ता काट दे है बिलाई के तरह। बिलाई के आँय? तरह तोरा मना अरे करे तोरा हौ। हमर खराब कऽ देलक। छोड़ दे अभी पैसा, बुझला ही दिमाग खराब के नहीं हो हमरा। ले, घर ई घर में पकड़ हमरा- खाई है सब आदमी मिल के रख ना। तो खा ले ना तू, पकड़ छोड़ के मर्दाबा खाई। सा गेट नहीं खोले है। खोले, खुलाई ना गेट, हमरा हाल खराब भेलै हियाँ रौदा में ये गेट बैसा खोल देलक लगे। हमरा। की खराब? भूख से हाल खराब भेलै। गेट खोल। आँय? तोर से एलो हन। से से के चूड़ी पर चढ़ा के आँच लगा दे ढिढोरा कऽ के। गे जा रे दीदा नहीं बन की बुझली? रे तोहे लाबे कि हम रे मुरी मचरा टाटी वाला फौती वाला हाजा वाला मरखी वाला रे? गे टाटी वाली, गेट खोल। गेट सात पुरखा के कोयला उकैट के सहारा पर झाड़ा फिर देबो। गेट खोला कि ना खोले? मरल के बाबा ई के दुनू दाल मिल तो के हमरा गेट खोले ई वाला नहीं दुनू छियै। मिल के हमरा नाच बचेने है घर के। हमर लिपस्टिक, हमर काजर, हमर सब तू ही सिंदूर सुनबै सब लगा छही, के सब। मुरी मचरा रहिए सब तेर गुबे नाक कान हमर कटवा देला। आई फैसला जे मन हो से आई कर फैसला तू, भइए जेतौ। बुझलही? जे खोल लगे गे, तोरा मन में की हो बता ने तू हमरा। मन के बात सुनबे रे टुनकी वाला? हाँ, कह कह। आ नहीं मन में त खा पर के मार मारबो। बाहर निकल ना, कहबे तब ना हम बात खो, खा मानबो। पर के मार मारतौ, खो खा पर के मार। या धोछी, या धोछी या बेटा का तू धोछी के, या तू धोछी के भाई बाटाही। या तो नहीं बाज गए धोछी। या हम किया ना बाजबै? या अपन बेटा के बाजै छी कि तोरा बाजै छौ गे? देखै छी ना त पुआर अपन तोरा ने बाजै छौ रे, केकरा बाजै छियै? आँय? गे निकल ना बाहर साउतिन गे। या तोरा मतारी के ना देखै छियै त हमरा देह में पुआर जका धधरा उठै रे। साउतिन गे, हमर साउतिन के बारी खोल पुआर ना। जकाँ धधरा उठै है एकरा। गे साउतिन। रे भैया रे, बाज न जका बस मानबे। हम मानबो, बाहर निकल पड़े, बाहर निकल साउतिन। मरा बाबा के खिरिया खो। हाँ, हमार मार लाबा बाबा क्रिया, बाहर निकल। पुरखा के खिरिया खो। हाँ, हमर सात पुरखा के क्रिया। मरल का नाना के खिरिया खो। मुलहा जिताहा के क्रिया, आ बाहर निकल। तू अपना जिता मामा के खिरिया खो। हमारा मामा के क्रिया, जल्दी निकल ना। ठीक छौ, रुक। बाज। हाँ। बाज। तू घर में कथी लाने जाय दै छी? घर में नहीं घुसा देबो। किया? नहीं घुसा देबो घर तोरे में चलते अकेला। 2 घंटा से हमरा एक खार के ने है या भर दिन से। हाँ। हम कौन सा कुकरुम के लिए बता? हम चोरी के लिए आ कि छिनारपन के लिए बता? तू किया अपन नाचै पैसा से छही? कमाई छै, खटाई छै, तऽ किया कथी भऽ नटुआ गेलै? बनल छै तैले हमरा एते दशा होइया। हाँ। नटुआ बने, नटुआ सबके बस के बात है बननाइ। रे वो मर्दबा। भगवान एगो कले है कह दे। गेट हम फेर ठोकियौ। हाँ। हाँ, तऽ बोल ने, की कहै छै? तोरा ई लहंगा ई चोली खोलऽ पड़तौ सब दिन के लेल, लिपस्टिक काजर गंगाजल से धोअ पड़तौ, ठीक छौ? नहीं। ई काम- मर्दावा जकी दिल्ली बम्बे कमो हाँ। चाहे तरकारी गांव में ई बेच। काम हम हरगिज नहीं कर सकै। नहीं करबे, नहीं करबे रे, नहीं करबे। देख खोल लगे। देखी फेर बंद केलकौ ना। आँय? मैं गए आ खोलियौ ना, ये हटा गेलै हमरा छोड़ा के। बाप रे बा, हगा जेतै लहंगे, नहीं खोलियौ ना। केहन जबरदस्त है से नहीं जान। घर में मर्दावा पिया सब। ये चुप न गए। अहाँ एक दफे तऽ साफ करबै अहाँ। रे बाज न रे। के बड़ी कस के झाड़ा लग गेलो गए। रे गेट खोल गए, बाप रे। तू हमर बाप चौड़ा मान। बाप रे बा, चौड़ा लहंगे में है चुप कि न देतै गए। तऽ के साफ करतै? अब हमरा आइ बुझा अब रहल तनी है होके है जे हम ये साफ चुप करबै। ना, अब हमरा बुझा रहल है कि ई सब पेशा आब हमरा छोड़े पड़त। हाँ, ई बुझाइ छौ। लहंगा चोली छोड़ के हाँ। आ मर्दावा वाला जिंदगी जिए पड़त, शर्ट हाँ। पैंट पहिरे पड़त, वही करऽ तभिए पड़तौ। बुझाय मौगी हमरा घर में ढुके देत, नहीं तऽ हमरा बुझाय लहंगे में हगा देत। रे छोरा, हगिया दे रे। बाप रे, देखो ना ए, आब करबो, खोल खोल। खोलियौ नहि कनिया, पैखाना लागल छै एकरा। गेट खोल लगे। नहीं करवाही ना? नहीं, नहीं करबो। हाँ, झाड़ा लगलै, झाड़ा। रे रुक ना, रे रुक ना, नहीं करवाही ना? नहीं करबो। हाँ। नहीं करबो ऐसा। बुढ़िया देखलही केना सात पुरखा के चोला बदलै छियै? अहिना होइ छै। आदमी बात तऽ नहि मानै छै ने तऽ ओकरा लात मारऽ पड़ै छै। चल। बाप रे बाप, हाक देलकै छौड़ा पैंट में। रे, आना। चल जल्दी जल्दी चल मछोरुआ, चल ना, ना। ना। ये छौड़ा के चलते हम अयो जाय कत छी आ वो चैनल के बिना सब्सक्राइब केने? नमस्कार दर्शक बिन, हम छी ललिया। जब अहाँके हमर खट्टा मीठा मसालेदार कॉमेडी देखबऽ के तऽ ललिया एंटरटेनमेंट के शेयर करू, सब्सक्राइब करू, लाइक करू आ बेल आइकन सेहो दबायब। धन्यवाद।